हेलो। हेलो। हेलो सारू। सारू नमस्ते। चुप रहू, नमस्ते कहै छी आ नमस्ते। है कहाँ छी अहाँ? कहाँ रजिस्ट्री छी? में छी अभी। कतऽ? रजिस्ट्री में। रजिस्ट्री करा हाँ, रहल यऽ? रजिस्ट्री करबै छियै। कतऽ? दोसर पार्टी छै एगो। बाप रे बाप, अहिना दोसर खेती के जे दोसरा जमीन के रजिस्ट्री अहाँ कराबैत रहू। ऐं हमरा तऽ छोड़बे नहि केलहुँ आ अहूँ दोसरो के करेबै? नहि छोड़ियै। अहूँ करेबै रजिस्ट्री? हाँ हाँ, हमरो रजिस्ट्री कराबे के है। अहाँ जेना है तेना हमरा घर पर आबू। ठीक छै, हम आबि रहल छी, 10 मिनट में हम आबि जायब। ठीक है, आबू आबू। मामू। हाँ। हम कहलियै मामू के बजबे ला कि रस्त्री फस्त्री कथी ला बात करे छथु। अरे एक नंबर के उ साथी रहे हमर साढ़ू। हाँ। ओकरा पोल्हा के नहीं बजेबै तऽ ओना नहीं आवे वाला है। ओ, जटिल मैटर है ना। ओ, हैं? ये का पुतना रिया हमरा की कहै छ तू? हमरा की कहै छ? तो मन अरे जर पिया के मार दियो, मार दियो। हां, जर पिया का पेड़ फाड़ै है, पेड़ उ आ पेट फाटै है। खुशनामा हो गया, खुशनामा। की सारू नमस्ते, नमस्ते सारू। पहिले बात नहीं है। की हल्ला क्या, हल्ला क्या? बाबू, ये बुआ, ये बुआ, ये पकड़ पकड़ पकड़, ये बुआ, ये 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 बचा लियो, बचा लियो। चुप करू अहाँ, बचा लियो मामू। ए मर गेलै, मर गेलै मामू, मर जेतै मामू। बाप रे बाप, दुनू मर जेतै, किस्मत खाली मर जेतै मामू। मामू सब अहाँके छोड़ि देबै। अहाँ चुपचाप रहू। ओ मामू, छोड़ दे मामू, अहाँ बैठू ने मामू। मामू गेट खोलो मामू। मामू मर जेतै मामू, मामू छोड़ दे रे मामू, मर जेतै। ये छोड़ दो ना ये। मामू, मामू छोड़ दो मामू, मामू मर जेतै मामू, छोड़ दो रे मामू। मामू, मामू, मामू। पति तहा कहीं के बेशर्मा कहीं के, ला शर्म नहीं होई है। आय। सौसे थुड़ि देलक बारे दुआरे। हाँ। अहाँ थुरबे वाला काजे करै छी। तऽ थुरबै नहि एकरा तऽ हम आरती देखबी, आरती। हम तऽ डर गेलियै, हम तऽ कहलियै कहीं- लज्जा निर्लज्जा कहीं के। ई देखलै तऽ हमर साहु नहीं है घर में, ई सुरबिया घुसि गेल। हाँ। दुखाइया दुखाइया। खाए वाला काज के लिए ने। आइ दिन के बाद अहाँ जे है हिसका यहाँ के छूट गेल, दोबारा कदम हमरा घर पर नहीं राख मामू कहियो। मामू, हम बात करै छी, मर्द करै छी। बाप रे बाप। सुनू ने मामू, हम कहलहुँ कि जे भऽ ते भऽ गेलै से भऽ गेलै। कथी भऽ गेलै? अरे चुपू नहि अहाँ। ओकरा की कहै छी रे सरबा जा। अच्छा अच्छा, तोरे कहै छी मामू। ओहि पतिता के तू की कहै छी? नहि नहि नहि, ओकरा से बेन बात करबै हम। तोरे कहै छी, सुन, जे भऽ गेलै से भऽ नाक गेलै। कटा देलक हमरा। अच्छा, जे- नाक कटा देलक। कहलियै जे भऽ गेलै से भऽ गेलै। एक काम कर ने मामू, से ने जते भोज आर भोज उज जे जते दालि मछली चावल जते कुछ बनेबो ने, सब एकरे से खर्चा लऽ लऽ ने। बुझता? हाँ। बुझता ई कोन बात तू बात कहै छ? हाँ। आइ खर्चा बचि एतऽ, सरबा कुकुरुम कऽ देलकै आ तू कहै छै जे भोज के भात के पाइ मांगि लिए। हम तें ने कहै छियौ, जब ओकर धिया पुता छै ने तऽ ओकरे से खर्चा लऽ लै छियै। जीजाजी, हाँ। अहाँके मालूम पड़ल कि अहाँके किया मारलक? नहि, हमरा नहि पड़ल मालूम की भेलै से। की भेलै से? गलती तऽ केने छी आ हमरा पेट से में तऽ जब सहिए ने पड़ि रहल मिस कॉल मारलियै तऽ अथी भऽ गेलै। मिस अहाँके पता होय के चाही। आँय? किया मिस कॉल मारलियै दोसरा के प्रॉपर्टी पर? किया मारलियै यौ? अच्छा। आँय? आब नहि मामू। ई कहचरी है अच्छा। जे दाखिल खाइ अहाँ करा देबै। नहि मारू मामू, मामू। खून तऽ बोकरा देब अहाँके मुँह कहि से। दियौ मामू, मामू के कहि दियौ जे जते खर्चा होतै भोज के, मांस मछली जते कुछ के, चिकन मटन के खर्चा हेतै से अहाँ जोड़ के दऽ देबै, कहि दियौ। सब हम खर्चा देबै, पढ़ाई लिखाई तक के दऽ देबै, सब किछु छठिया तक देखियौ के। आँय, पढ़ाई लिखाई तक खर्चा देबै। घरो चला देबै, घरो में लगतै जे लगतै से देबै। जय जय भऽ गेलै बाबू। हम कुछो नहि जानै छी, अहाँ जे कुकरुम केलिए हन ओ अहाँके भगतना भोगे पड़त। एहि मौगी के हम नहि रखबै, अहाँ उठा के एतऽसँ लऽ जइयौ, लऽ जइयौ। मामू, जे हो तक कि धिया पुता के खर्चा उर्चा सब चीज। सरबा दोसर के धिया पुता के हम जे है अपन नाम दऽ दियै। हो, लोग थोड़ी क्यों जानते? आखिर तो सोचते बाप तो यहाँ छ ने, तो बात नहीं बुझे छ तो खाना पीना भोज के कितने खर्चा होता है, 1.5 2 लाख रुपया खर्चा तो से जोड़े ला तैयार छे। अब की चाहिए हैं? बात के बुझा कि घर गांव घर में हल्ला भ जता त केकर बेइज्जती होते सोचो तू हैं? अपने घर के हमरे बेइज्जती ऊपर होते कीचड़ उछल जा बाद में हम हूँ रास्ता पे चलबे त हमरा के दे फलाना के मामू के देखली चल फलाना बाबा किस खराब लगते ना मामू से तऽ ठीके कहै हमर भगना। हाँ। हमर भगना ठीके कहै है। हाँ। जे सब चीज खेबा खर्चा जे धिया पुता के हमर सारू उठा लेतै। हाँ। तऽ हमरा टेंशने नहि रहत। हाँ। आँय? बात के की करियै, डन कऽ दै छी, डन कऽ दै छियै बात। सर हो, अहाँ जे कहलियै बात के हम स्वीकार कऽ लेलियै, बुझलियै? छठियार में जते खर्चा लगतै, कपड़ा लत्ता में जते खर्चा लगतै, पढ़ाई लिखाई में जे खर्चा लगतै, बुझलियै, ओकरा जे बड़ बीमारी में जे खर्चा लगतै, विवाह तक सबटा खर्चा यहाँ के दिए पड़त। सब चीज देबे हम। हाँ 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 हाँ। आ यहाँ के जो प्रॉपर्टी है आधा ओकरा लिख के दिए पड़त। हाँ, हाँ, हाँ। मंजूर है? हाँ मंजूर हाँ है। कहियो, हाँ मंजूर है, मंजूर मंजूर है। आ बच्चा के सेहो एल I सी दऽ देतै ठीक है। महीने ठीक है, तो अहाँ के बकैस देली हम। ठीक छै। बकैस देली हम। बच्चा के निकाल निकासी करा ले छियै, छठियार में अहाँ जरूर आयब। ठीक छै। ठीक है। हाँ, आयब। जाओ जाओ। केकरो ई सब कहबे ने जाओ। ई सब बात केकरो नहीं कहबै। नहीं कहबै। केतनो हित रहे ओकरा नहीं कहबै। आय मौगी जो जो हम नीक डॉक्टर के बजा के सलाह लै छियै केना निकासी होतै ते पर विचार कर। जो घर में आराम से बैठ। देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै? आय हमरा बियाह के भेलै 6 महीना आ 9 महीना के बच्चा आबो के पेट में भऽ गेलै। आय ई कोन बात भेलै यो? ई सब जे है कारनामा हमर साढ़ू के छलै। जब बुझलकै कि हमर साढ़ू घर पर नहीं है, पंजाब चलि गेल हन, कि सुट दही घर में गेलै आ मिस कॉल मारि देलकै आ बहू हमर धोतिया रिसीव कऽ लेलकै। बुझियौ तऽ।